एक आध चीज अनुभव अहाँ से लेबै, एक आध चीज अनुभव हमरो से जे छै से लऽ सकै छियै कि सिनेमाके अखन जे छै से कएटा सिनेमा बनलै हन, कएटा रिलीज होइवला छै। हुनका सबके कहलियै कि सिनेमा अहाँ जे छै से अहाँ फोकस ओतऽसँ अहाँ बाहर निकलियौ, अहाँ जे छै बाहर निकलियौ, अहाँ फोकस करियौ कि जे मेट्रोपॉलिटन सिटी छै आ कोन मेट्रोपॉलिटन सिटी नहि छै देशमे जाहिठाम जे छै से मैथिली भाषी, मैं बार बार मैथिल हम नहि कहब कहियो, मैथिली भाषी, मैथिलके मतलब पर्टिकुलर एक जाति हो जाइ छै। तऽ मैथिली भाषी कोन एहन मतलब मेट्रोपॉलिटन सिटी नहि छै, बड़ा शहर नहि छै जहाँ मैथिल नहि छै हजारों के संख्या में। तऽ अहाँ कोशिश करियौ कि रिलीज करने के लिए वहाँ रिलीज करियौ, वहाँ रिलीज करै, बुझलियै। आब बेर बेर जे छै से अहाँ दरभंगा जेबै, दरभंगामे की पोजिशन होइ छै हम बुझै छियै। दरभंगासँ अहाँ बहुत ज्यादा जे छै सिनेमाई मामलामे, साहित्यके अलग चीज छियै, देखियौ एहिमे बुरा मानैवला कोनो बात नहि छै। सिनेमाई मामलामे अहाँ बहुत ज्यादा कुछ अर्न नहि कऽ सकै छी दरभंगासँ। चारि आदमी अहाँके जे छै से वाह वाह करैत के इंडस्ट्री चलते नहीं ना। ठीक है, विद्यापति के दम पर आप पाग बहिए, उससे कोई मतलब नहीं है, लेकिन विद्यापति तऽ विद्यापतिके भाषा भेलै लोक भाषा, ताहि दुआरे विद्यापति अहाँ ओहिठाम अहाँके सोचऽ पड़त कि ताहि दुआरे विद्यापति एतेक फेमस भेल छै आओर दोसर जे छै से नहि ओतेक फेमस भेलै। केओ कंपनी सबमे गेलियै सिनेमाके म्यूजिक राइट आओर राइट बेचऽ लेल, देखते मैथिली कहिए तखने जे छै साइड कर, फिर वही बात होगी, फिर वही बात क्या देख, अरे एक बार सुन तो लो, देख लो, नहीं नहीं फिर वही बात होगी, क्या देख कि अहाँ कागज पर 8 करोड़ 10 करोड़ 15 करोड़, भोजपुरी कहता है 27 करोड़ है, कहता है ठीक है, वो आपको इंक्लूड करता है, इंक्लूड किया नहीं करते? जे ओकर भाषा सुनै छै, जे ओकर भाषा समझै छै, जे ओकरा भाषा पर नाचै गाबै छै, सब ओकर छियै। तहिना जे छै हमर भाषा जब सुलभ हेतै तऽ हमरो भाषा पर अगर ओ नाचतै गैतै तो वो हमर छियै। सवाल ही छै, सवाल नहीं नहीं वो गलत है, गलत है, गलत, अरे कुछ गलत नहीं है, कुछ गलत नहीं। आप वैसा चीज बनाइए जो वो भी आपका सुने, लड़का नहीं होगा, वो भी अपना है, हम उसके और वो हमारा है। वो हमारे आंगन में, हमारे घर, हमारे बेडरूम तक पहुंच गया, हम उसके चौखट पर गए तो आपको मलाल हो गया। नमस्कार, स्वागत है अहाँ सबके मैथिली उठंगामा गेट टुगेदर सीजन 2 के आजुक एहि एपिसोड में। और एहि एपिसोड में छथि मैथिली फिल्म के प्रोड्यूसर विष्णु पाठक जी। विष्णु पाठक जी दूगो मैथिली फिल्म के प्रोड्यूस केने छथि। पहिल मैथिली फिल्म हिनकर रहनि डमरू उस्ताद और दोसर मैथिली फिल्म हिनकर रहनि लव you दुल्हिन और I think शायद सिंदूर दानो अपने के नहीं तो इनकर दूगो मैथिली फिल्म छनि जे कि हम अहाँके नाम बता देलहुँ हँ कि पहिल मैथिली फिल्म डमरू उस्ताद और दोसर मैथिली फिल्म लव you दुल्हिन, जे अखन करेंट में जे छै से टीवी वगैरह पर भी काफ़ी ज़्यादा चलल है, काफ़ी पॉपुलर भेल पिछला फिल्म से ई फिल्म। तो सर अपने के बहुत बहुत स्वागत है हमर सबके कार्यक्रम में। सर एहि कार्यक्रम के हम आगे बता दी कि एहि कार्यक्रम के कोनो रूल नियम नहीं छै, अहाँ आराम से हमरा संग कैजुअली बात कऽ सकै छी, कोनो भी हमर बातक जवाब नहियो अहाँ देबऽ चाही तऽ नहि दऽ सकै छी। हमरा तरफ से कोनो पत्रकार के तरह अहाँ के लेल छै जे सवाल नहीं रहत, बस बातचीत छै। तऽ सबसँ पहिले हम शुरू करब कि अहाँ जे एहि खास करके जे एखन करेंट में काफ़ी पॉपुलर भऽ रहल है अहाँके लव you दुल्हिन, जे ओ फिल्म अहाँके जे छै से पहिल फिल्म के बाद बहुत नीक मतलब पब्लिक रिस्पॉन्स और अहू सबके एनर्जी, तऽ ई अहाँ केना मतलब कोशिश केलियै जे पहिल फिल्म के बाद फेर दोसरो फिल्म बनाबी मैथिली में? नहीं नहीं देखियौ ई तऽ मतलब हम जे बाकी भाषाके सिनेमा छै, बाकी भाषाके सिनेमा छै ओकरो सबके अपन अपन इतिहास छै। एक बेर जे कुछ करबै तऽ ओ तऽ काज हेतै नहि। तऽ अगर निरंतर समाजमे सिनेमा आबैत रहतै, सिनेमा आबैत रहतै तऽ जरूर जे छै से दर्शकके बीचमे कोनो ने कोनो और फेर बाजार क्रिएट हेतै। आब देखियौ कि कतहु अहाँ जाइ छियै कुछ सामान खरीदै लेल, वहाँ अहाँके मानसिकता की छै कि अगर एक दोकान वहाँ है तो वहाँ हम नहीं जाएंगे, ठीक छै। अगर वहाँ मंडी छै तऽ अहाँ जेबै, चॉइस अहाँके होइके चाही कि अहाँके ई दुकान से लियौ, ओहि दुकान से लियौ, ओहि दुकान से लियौ। तऽ एहि दुआरे जे छै से हमरा लगलै कि निरंतर मैथिली सिनेमा, चूँकि मानि लियौ कि हम भोजपुरी सिनेमा करितियै, हम भोजपुरी सिनेमा जकाँ बजट लगेलियै तऽ भोजपुरी सिनेमा करितियै तऽ भऽ सकै छै कि एहिसँ बेसी हमरा कमाइ होइते रहै और हम एस्टेब्लिश्ड होइतै सिनेमा इंडस्ट्रीमे, लेकिन फेर तऽ अपन हमर भाषा तऽ रहि जेतै ओहिना। ओहि दुआरे हम सोचलियै कि मतलब मैथिली सिनेमा जे छै करल जाय। मैथिली सिनेमाके जे परिणाम होइ छै ओ परिणाम मिललै। अच्छा अच्छा, ओहिसँ हमर मोन गदगद छै। एहिमे कोनो ई बात नहि छै कि हमरा कोनो मतलब ओहि मायूसी छै। कुछ कारण छै, कुछ कमी छै, ओ कमी पर भी निरंतर काज हेतै। अच्छा, पहिल जे ई तऽ दोसर फिल्म के पहिल फिल्म के अहाँके एक्सपीरियंसो रहल, एहि दुआरे हम एहि समय पहिल फिल्म के पहिने चर्चा केलहुँ कियाकि पहिल फिल्म जे छै से सब गोटा के चर्चा में छै, तऽ ताहि दुआरे हम जे अहाँके ई दोसर वाला फिल्म ओहि पर पहिने फोकस केलहुँ। आ पहिल फिल्म अहाँके जे डमरू उस्ताद रहै ओहिके केना अहाँ प्लान केने रहियै? नहि, ओहिके प्लान भेलै कि देखियौ हमर मित्र रहथिन अनूप जी। अच्छा, जे फिल्म के निर्देशक। हाँ, निर्देशक छथिन। तऽ ओ कहलखिन कि अहाँके जे छै से मतलब आबियौ ई सिनेमाके थोड़े से प्रोड्यूस करियौ, मदद करियौ, आओर सिनेमा बनै छै। तऽ हमरा सिनेमाके बारेमे तऽ या कुछ लाइट कैमरा एक्शनके बारेमे कुछ जानकारी रहै नहि। हम तऽ कारोबारी आदमी, अपन काम धन्धामे जे छै से मस्त रही, आओर सामाजिक आदमी, समाजमे मस्त रही। तऽ हम कहलियै बेस ठीक छै। तऽ ओकर बाद जे छै से ओकर बाद जे छै से कुछ ओहिमे सीखऽके भेटलै। कुछ सीखऽके भेटलै तऽ ओहि दिनसँ प्लानिंग रहै कि ई हमारे मन लायक नहीं हुआ, हमको अपने मन लायक कुछ करना है। तऽ अपने मन लायक कुछ करना है तभी मानि लियौ कि मैथिली सिनेमा बनलै। आओर हम एक चीज आओर कहै छी कि हम किनको लग जाबिके हुनकर ई करियै ओ करियै, ओहिसँ काज नहि चलतै। आइ भोजपुरी इंडस्ट्री जे बिहारके इंडस्ट्री छियै ने, तऽ भोजपुरी इंडस्ट्रीमे अहाँ जइयौ, लव यू दुल्हिनके नाम कमसँ कम भोजपुरी कलाकार जते छै टॉप टू बॉटम सबके पता छै कि एक मैथिली सिनेमा बन रहा है, भोजपुरी मतलब मैथिली सिनेमा बन रहा है, एक बढ़िया सिनेमा बन रहा है। तऽ इंडस्ट्रीके लोक ओहिमे ज्यादातर इन्वॉल्व केलिए। दोसर जे छै एहि सिनेमाके जे छै से प्रचार प्रसारके जिम्मेवारी खास करके जे युवा वर्ग छै मिथिलाके, बुझलियै, ओ एकदम जे छै से निस्वार्थ भावसँ केलखिन, एहिमे कोनो शक नहि छै। तऽ ओकर जे छै से परिणाम भेटलै। मतलब पहिल फिल्म के बाद दोसर फिल्म में एक्सपेरिमेंटो बढ़िया रहलै और दोसर फिल्म के जे छै हर तरह से रिस्पॉन्सो बढ़िया भेटल। तऽ एवरेज एगो सवाल हमरा मन में अहाँ से बात करैत आबि रहल है, मतलब सवाल नहि बातचीत हम पहिने करै छलहुँ, जे अक्सर हमर बहुत सारा मित्र छथि जे मतलब ई पूछै छथिन जे मैथिली फिल्म बनाबैमे कते खर्च लागि जेतै। देखियौ, सिनेमा अगर सिनेमा जकाँ बनेबै तऽ मैथिली सिनेमाके ई नहि सोचियौ कि सिनेमा जे छै से अहाँ तऽ मतलब खुद जे छै से सिनेमा इंडस्ट्रीसँ जुड़ल लोक छी जी, तऽ अहाँ सब कुछ बुझै छियै कि कोन सामान कतेक कतऽ भेटै छै। तऽ एहि दुआरे मैथिली सिनेमा कोइ 5 लाख 10 लाख 15 लाखमे अहाँके सिनेमा बनबैके उत्कंठा है, अहाँ जे छै से कहानी लिख लेलियै, अहाँ जे छै से सिनेमा कहुना जोड़ि जाड़िवला सिनेमा नहि चलत। सिनेमा जे केओ बनाबियौ, एक आदमी के अगर सिनेमा बनबैके अगर चारि आदमी चारो आदमी मिल जइयौ, ठीक छै, चारो आदमी सिनेमा बनेनहार जतेक आदमी छथिन ओ सब सोचै छथिन कि हम जुआ खेल रहे हैं जी। तो जुआ खेल रहे हैं तो जुआ में मान लीजिए कि एगो आदमी को नाम मिले तो अगर 4 आदमी को नाम मिल जाएगा तो क्या दिक्कत है, लेकिन चारों अगर मिल जाएंगे तो सिनेमा फिर पर्दा पर बवाल करेगा जी, बुझलियै। चारों के सब कुछ जे छै से मिल जेतै तऽ बवाल करतै सिनेमा। मिनिमम अहाँ जे छै सिनेमा लऽ के चलियौ कि सिनेमा अगर सिनेमा जकाँ बनेबै तऽ 50-60 लाख रुपैआ कम नहि बनत। 50-60 लाख कम से कम लगाबऽ के चाही, कम से कम सिनेमा लगेबै। आब सिनेमा में मतलब कि 50-60 लाख रुपैआ लगैयौ, लेकिन वहाँ ठाढ़ होइके लगैयौ। इंडस्ट्री छै, इंडस्ट्री में बहुत रास बात छै। 50 वाला जे छै से 2 करोड़ भी देखायत ओ सब कुछ नहि, लेकिन मिनिमम अगर एतना लगबै छियै तऽ अहाँके ओहिठाम ठाढ़ भए के लगबै पड़त। तऽ ओहिमे अहाँके ई तऽ मेकिंगके हिसाबसँ भऽ गेल जे अहाँ भाई सही बात कहलियै, एंटरटेनमेंटके इंडस्ट्री छै तऽ अहाँ जते मसाला देबै तते नीक टेस्ट बनि के एतै। अकॉर्डिंग टू मार्केट, कियाकि अहाँके 2 फिल्म बनाबऽके, डिस्ट्रीब्यूट मतलब रिलीज करऽके सारा चीज अहाँके एक्सपीरियंस अछि, तऽ मार्केटके हिसाबसँ की लागि रहल है कि 50 लाख रुपया एक फिल्ममे लगा दै छै तऽ निकलि पेतै 1 साल के अंदर? जरूर निकलतै। निकलि जेतै? निकलि जेतै। मतलब अगर 50-60 लाख, हाँ, 50 लाख रुपया, 50 लाख रुपया जगह पर खर्च करबै तऽ निकलतै। हम फेर बनेबै, हम फेर बनेबै आ हम जते लगेबै ओहिसँ डबल हमरा निकलतै। अच्छा, बुझलियै। हम ओहोमे कहै छी कि हम इन फिल्म एड जे छै से हम 25% जे छै से हम एड्स कलेक्ट केलियै, in branding, in branding, in film ad केलियै। ओकर बाद जे छै से बहुत रास जे छै से हम जे बेचलियै कॉपीराइट, हमर चूँकि एग्रीमेंट, हम ऑन कैमरा बोलै छी, एग्रीमेंट भए गेलै वर्ल्ड वाइड के साथ जी। तकर बाद जे छै जब सिनेमाके कनि मार्केटमे चर्चा भेलै तऽ दोसर दोसर कंपनी ओकरासँ डबल ट्रिपल दै अयलै। अच्छा, लेकिन चूँकि हम कहलियै कि नहि एग्रीमेंट हो गया, अच्छा एग्रीमेंट डिफॉल्टरो मानि लियौ कि बीचमे कोरोना भेलै, कोरोना भेलै तऽ ओकर गैप भए गेलै, ओकर टाइम जे छै से खतम हो गेलै, लेकिन कहलियै कि मार्केटमे खराबी बदनामी हो जाए, हमको पैसा एक मुश्त मानि लियौ 10-20 लाख रुपया भेट जेतै, लेकिन मार्केटमे फेर जे छै से हमर बात पर कोइ भरोसा नहि करतै, ओहि दुआरे हम नहि देलियै, नहि तऽ सिनेमाके पाइ से बेसी निकलल जी। तऽ नहि, ई अहाँके सवाल कर ऑब्वियसली अहाँ ई जे बात कहलियै कि हमहूँ फिल्म इंडस्ट्री से छी, लेकिन अहाँके एक्सपीरियंस है एज ए निर्माता कि कते हम मसाला डालबै और कते में टेस्ट खराब हो जेतै। और एक चीज, एक चीज, एक आध चीज अनुभव अहाँ से लेबै, एक आध चीज अनुभव हमरो से जे छै से लऽ सकै छियै कि सिनेमाके अखन जे छै से कएटा सिनेमा बनलै हन, कएटा रिलीज होइवला छै, हुनका सबके कहलियै कि सिनेमा अहाँ जे छै से अहाँ फोकस ओतऽसँ अहाँ बाहर निकलियौ, अहाँ जे छै बाहर निकलियौ, अहाँ फोकस करियौ कि जे मेट्रोपॉलिटन सिटी छै आ कोन मेट्रोपॉलिटन सिटी नहि छै देशमे जाहिठाम जे छै से मैथिली भाषी, मैं बार बार मैथिल हम नहि कहब कहियो, मैथिली भाषी, मैथिलके मतलब पर्टिकुलर एक जाति हो जाइ छै, तऽ मैथिली भाषी कोन एहन मतलब मेट्रोपॉलिटन सिटी नहि छै, बड़ा शहर नहि छै जहाँ मैथिल नहि छै हजारों के संख्या में। तऽ अहाँ कोशिश करियौ कि रिलीज करने के लिए वहाँ रिलीज करियौ, वहाँ रिलीज करै, बुझलियै। आब बेर बेर जे छै से अहाँ दरभंगा जेबै, दरभंगामे की पोजिशन होइ छै हम बुझै छियै। दरभंगासँ अहाँ बहुत ज्यादा जे छै सिनेमाई मामलामे, साहित्यके अलग चीज छियै, देखियौ एहिमे बुरा मानै वाला कोनो बात नहि छै, सिनेमाई मामलामे अहाँ बहुत ज्यादा कुछ अर्न नहि कऽ सकै छी दरभंगासँ। 4 आदमी अहाँके जे छै से वाहवाह करैत के तऽ इंडस्ट्री चलतै नहि ने। ई तऽ बहुत बड़ा, ई तऽ कॉमर्शियल इंडस्ट्री अहाँके स्थापित करैके यऽ, तऽ कॉमर्शियल इंडस्ट्री स्थापित करैके यऽ तऽ ओ तऽ मतलब हमरा कोइ कहै पाठक जी बहुत बढ़िआँ, पाठक जी बहुत बढ़िआँ, पाठक जी बहुत बढ़िआँ से तऽ नहि चलतै ने। पाठक जी जे प्रोडक्ट आनलखिन हँ ओ प्रोडक्टके अहाँ परखियौ, अहाँके नीक लागल लियौ। अखन ई पोजिशन छै कि अगर अहाँके कनिक बेजाइयो लागैया तैयो अहाँ ओकरा सपोर्टमे ठाढ़ होइयौ। सिनेमा मेकरके चाही कि जे आम जन छै, आम जन खातिर जे छै से सिनेमा बने, कोइ पर्टिकुलर जे छै से हुनका खातिर नहि बने। और अगर मानि लियौ कि अभी तऽ बनै छै, पहली बात तऽ बननाइ शुरू भेलै, बननाइ शुरू भेलै तऽ बहुत रास चीज जब खूब बनऽ लगतै, खूब बनऽ लगतै तकर बाद बहुत रास चीज निकलि के एतै। जेना साउथ इंडस्ट्री छै, बंगाली इंडस्ट्री छै, भोजपुरी इंडस्ट्री छै या पंजाबी इंडस्ट्री छै, तहिना खार हेतै। लेकिन दर्शकोके चाही कुछ आगू, एक कदम निर्माता बढ़े, एक कदम दर्शक बढ़े। हाँ, मतलब जे फिल्म बनि रहल छै वएह 10 साल पहिने छलै सालमे एगो फिल्म बनै छलै, अखन 10 साल बाद ई छै जे सालमे 4 गो 5 गो फिल्म आब बनऽ लगलै। तऽ बहुत नीक ई आ 2 गो फिल्मके एक्सपीरियंस और जे छै से कते बजट लगाबऽके छै, ई सवाल बहुत सारे लोग ई सवाल हमरा व्यक्तिगत भऽ रहल छल और हम हुनका बताबै छलियै ना। लेकिन की छै ने कि ऑन कैमरा जे तऽ बातचीत भऽ रहल छै तऽ एगो अहाँके एक्सपीरियंस है ओहि कामके, एज ए टेक्नीशियन हमरा पता है कि केना मेकिंग हेतै, बट एगो एज ए बिजनेसमैन अहाँके भैया हम कितना मसाला डालेंगे तो हमको इतना टेस्ट आएगा, तऽ इहो चीज पता चलल। अब बेसिकली बात करै छी हम कि अहाँके जन्मस्थान के, जन्मस्थान अपने कोन भेलै? जन्मस्थान भेलै हमर बेगूसराय जिलामे। अच्छा। बखरी सकरपुरा गाँव छै जी, तऽ ओहिठाम हमर। तऽ पढ़ाइ लिखाइ जे छै से ओतै? पढ़ाइ लिखाइ ओतै भेलै। तऽ दिल्ली अपने कब एलियै? दिल्ली एलियै 1992 मे। 1992 मे। तऽ मतलब बिजनेस पर्पस से? नहि नहि, मेहनत मजदूरी पर्पस। अच्छा अच्छा, तऽ आइ के डेट में तऽ पूरा प्रॉपर बिजनेस सेटअप हेतै? हाँ, बिजनेस सेटअप छै, बिजनेस छै। अखनो हमसब देश काल परिस्थिति ओहि समयके याद करियौ और बादमे अभी अभी ठीक छै माहौल ओहिसँ, बुझलियै। तऽ ओ समयके स्थितिके हिसाबसँ निकलनाइ बेहतर हम समझै छी कि निकलनाइ जे छै से बहुत बढ़िआँ, बहुत बेहतर छै तकर जी। तऽ बहुत अच्छा कि अहाँ मतलब हमरा लागि रहल कि सीजन 1 से लऽ कऽ सीजन 2 मे अहाँ पहिल व्यक्ति छी जे मतलब हमर ओहि बेल्टसँ अलग, जहाँ हम दक्षिण मिथिला हमसब जहाँ कहै छियै बेगूसराय वगैरह के। देखियौ, दक्षिण मिथिलाके मतलब भेलै कि हमसब भेलियै मिथिलाके दलित क्षेत्र। अच्छा। बुझलियै, दलित क्षेत्र भेलियै। हम एक आध चीज बतबै छी कि बहुत ज्यादा जे छै से बहुत ज्यादा हमर एक्सेप्टेंस जे छै ओहिठाम नहि होइ सकै छै, बुझलियै। बहुत ज्यादा जे छै हमरा सबके जे छै से तऽ जेना मतलब पिछड़ल लोग नहि होइ छै, पिछड़ल लोग मतलब ओहि तौर पर ओहि स्तर पर छियै। लेकिन अब एगो कल्चर चल रहे है दुनिया भर में, देश में भी खास करके, जो पिछड़ा है वो अपना एक समूह बना लेता है। अच्छा। तो हम लोग अपना मतलब एस्टेब्लिशमेंट करेंगे जो मैं सही हूँ, मैं सही हूँ और आंधी में चिराग यहीं से जलेगा। अच्छा। वर्तमान मिथिला और उ मिथिला के जे छै, मिथिला के कोनो भाषा के कोनो संस्कृति के पहचान होइ छै, ओहि संस्कृतिक जे युग पुरुष रहथिन हुनका नामसँ होइ छै या हुनकर कीर्तिसँ होइ छै। आब अहाँ साहित्य पर अबियौ, विद्यापतिके साहित्य जे छै या विद्यापतिके जे बोली छनि, भाषा छनि, जे आइ देश आ दुनिया दिल्ली यूनिवर्सिटीमे पढ़ायल जाय, इलाहाबाद यूनिवर्सिटी हो या दुनिया भरिके यूनिवर्सिटीमे जे हुनका पर चलै छै, हुनकर भाषा और वर्तमान भाषामे बहुत डिफरेंस छै। विद्यापतिके भाषा करीब हमसब छियै, जकरा अहाँ दक्षिण कहै छियै। अच्छा। बिल्कुल अक्षरशः। अच्छा। बिल्कुल अक्षरशः विद्यापति के भाषा बेगूसराय समस्तीपुर की भाषा है, मधुबनी की भाषा नहीं है। अच्छा। बुझलिए, मधुबनी का जो भाषा अभी वर्तमान में चले छै वो भाषा विद्यापति की भाषा नहीं है। अच्छा। ठीक है, विद्यापति के नाम पर आप पाग पहिरिए, उससे कोई मतलब नहीं है, लेकिन विद्यापति तऽ विद्यापति के भाषा भेलै लोक भाषा। ताहि दुआरे विद्यापति अहाँ ओहिठाम अहाँके सोचऽ पड़त कि ताहि दुआरे विद्यापति एतेक फेमस भेलखिन और दोसर जे छै से नहि ओतेक फेमस भेलखिन। आब आबियौ कि अभी वर्तमानमे कुछ दिन पहिलेके बात तऽ ओ रहथिन जे जे फेमस भेलखिन हुनकर नाम बतबै छी। स्नेहलता जी, स्नेहलता जी के गीत शारदा सिन्हा जी से लए के और तमाम तरहक स्नेहलता जी के भाषा अहाँ पढ़ियौ, हुनकर भाषा और वर्तमान भाषामे कहीं छै। तहिना देखियौ हमरा प्रदीप जी के जे गीत छै, एकटा गीत हुनकर जे छै से बहुत फेमस भेलै कि जगदम्ब अहीं अविलम्ब हमर हे माई अहाँ बिन आस ककर, ठीक छै। ओकर भाषाके सरलता देखियौ, ताहि दुआरे फेमस भेलै। भाषाई सिनेमा बनबै वाला के भी चाही कि भाषाई क्लिष्टता को खत्म करिए, खत्म करिए। अहाँ लव यू दुल्हन देखऽ जेबै सिनेमा, जी, हालाँकि डमरू उस्तादमे वएह बात छै, जी, तऽ अहाँके लागत कि जे ई भाषाके करीब तऽ हम छी, लेकिन हमरे खाली नहि छी। हाँ, अहाँके सहरसा पूर्णियासँ लऽ कऽ इधर समस्तीपुरके भाषा सब भेटत, गोटाके सीतामढ़ीके समावेश, भाषा हाँ। भेटत, बुझलियै? जी। तऽ ई चीजके लेल हम सिनेमावला सबसँ भी आग्रह करबै जी। जे पर्टिकुलर एक कास्ट, पर्टिकुलर एक जे हाँ। छै, तऽ ओ सिनेमा सब गोटाके लऽ के दोसर दोसर गप ई छै कि सिनेमा जे छै से देखियौ आगाँ चलतै ने, सिनेमा तऽ आगाँ चलतै। आगे चलते हैं। अब सिनेमाके अहाँ जे छै से कल्चरल दकियानूसमे बान्हि के नहि रखियौ ने। जी। बुझलियै? हिंदी सिनेमा, बॉलीवुड आइ कहाँ से कहाँ पहुँच कहाँ गेलै। से कहाँ। आइ से 50 साल पहले के सिनेमा देखियौ, आइ के सिनेमा देखियौ। कंपनी सबमे गेलियै सिनेमाके म्यूजिक राइट और राइट बेचऽ लेल, तऽ जखने मैथिली कहियै तऽ तखने जे छै साइड कए दे, फिर वही बात होगी। फिर वही बात होगी। क्या देख, अरे एक बार सुन तो लो, देख तो लो, नहीं नहीं फिर वही बात होगी, क्या देखना। हम्म, तकर बाद जे छै ओहिठमका एकटा पकड़लियै तऽ कहलकै कि नहीं नहीं ये सिनेमा फला आदमी ने, ओ धनंजय मिश्रा जी जे अब स्वर्गवासी भऽ स्वर्गवास गेला, भऽ गेल। तो धनंजय मिश्रा जी का म्यूजिक है और ये है वो है, तो आप एक बार इसको सुन के देखिए, हम्म, उसके बाद ना आप डिसीजन करिएगा। नहीं मैथिली संगीत है तो चलिए साइड कर दो। तकर बाद जे छै से फेर कंपनी तैयार भेलै, कंपनी तैयार भेलै देलियै। ओकर बाद देखियौ जब ओ ओकर कनेक प्रचार भेलै हम्म, तब ओ जे छै से फेर दोसर दोसर कंपनी एलै कि नहीं नहीं उसके कैंसिल करके हमको दे दीजिए, हम डबल पैसा देते हैं, ट्रिपल पैसा देते हैं। हम्म, तऽ ई तरहके बात भेलै कि देखबै कि जे भोजपुरी इंडस्ट्रीके जे गीत सब निकलै छै तऽ जे स्टेज कलाकार जतेक छथिन हम्म, फिल्मी गीत गाबै छथिन, जी, बुझलियै? हम्म, भोजपुरीके की स्तर छै से तऽ बुझिते छियै, एहन तऽ नहि छै कि ओहिठाम जे छै से सब, हम्म, लेकिन मैथिली कलाकारमे ई चीजके अभाव छै। जी, हुनका लागै छै कि जे मतलब अगर हम ई गीत स्टेज पर गेबै से विष्णु पाठकके जे छै से प्रसिद्धि फिल्म भेटतै, हाँ, और या फिर मानि लियौ कि कोनो संतोष जी छथिन या और किनको सिनेमाके प्रतिष्ठित नहि, हम्म, अहाँ गेबै तऽ अहाँके भाषाई स्तर पर अहाँके इज्जत बढ़त, मान प्रतिष्ठा बढ़त देश विदेशमे, हम्म, ठीक छै, अहाँके रेंज आर बढ़त, से नहि बुझै छथिन, बुझलियै? तऽ ई सब चीज छै। अच्छा। ई सब चीजसँ अहाँ सब यूथ छियै हम्म, और अहाँ सबके ई सब चीजसँ अपना समाजके आगे निकालक। सही बात छै। अभी बतैयौ, अहाँ जइयौ भोजपुरीमे, मिथिलाके बहुत सन बहुत रास बच्चा जे छै दरभंगा मधुबनीके जे छै से हमरा जे छै से पूरा टीममे जे छै से काज करैत रहै भोजपुरी इंडस्ट्रीमे। और हमरा यहाँ तऽ मानि लियौ कि 1 महीना काज केलकै ने, जी, बाकी तऽ और सिनेमा सबमे काज केलकै। तखन जे छै से कुछ लड़का सब ओहिठामसँ आयल रहै, सी आर भंसालीके सिनेमा रहै शूट, ई तखन की रहै जे पर विवाद भेलै, पद्मावती, पद्मावती, हाँ, ओहिठामसँ अयलै, हम्म, फेर ओकर दोसर रोलमे फेर ओहिठाम गेलै। तऽ ओ बच्चा सब जे छै से इंडस्ट्रीमे काज करै छै, हम्म, बड़का छोटका सब कलाकार साथ, हम्म, मिथिलाके बहुत रास। लेकिन अगर ई सोचियौ कि अगर ओकरो अपन इंडस्ट्री होइतै ओ कते गौरवान्वित महसूस गौरवान्वित, करतै। कि अहाँ कागज पर 8 करोड़ 10 करोड़ 15 करोड़, भोजपुरी कहता है 27 करोड़ है, कहता है ठीक है, वो आपको इंक्लूड करता है, हाँ, इंक्लूड किया नहि करतै? जे ओकर भाषा सुनै छै, जे ओकर भाषा समझै छै, जे ओकरा भाषा पर नाचै गाबै छै, सब ओकर छियै। हाँ, तहिना जे छै हमर भाषा जब सुलभ हेतै तऽ हमरो भाषा पर अगर ओ नाचतै गैतै तो वो हमर छियै। सवाल ई छै, सवाल नहीं नहीं वो गलत है, गलत है, गलत, अरे कुछ गलत नहीं है, कुछ गलत नहीं। आप वैसा चीज बनाइए जो वो भी आपका सुने, लड़का नहीं होगा, वो भी अपना है, हम उसके और वो हमारा है। वो हमारे आंगन में, हमारे घर, हमारे बेडरूम तक पहुंच गया, हम उसके चौखट पर गए तो आपको मलाल हो गया। भोजपुरी मैथिली में बैर क्या है? हाँ, कोनो बैर छै? कोनो कोनो बैर नहीं, हैं? नहीं। कोनो बैर आइ नहि आइ छै। धनंजय मिश्रा जी हमेशा भोजपुरी में गेलखिन, लेकिन आइ उनका मैथिली देखियौ के मौका एकटा भेटलनि। एकटा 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 गीतो गेने छथिन। अच्छा, हाँ, ओ जे सेट सॉन्ग छै, 4 पाती लिखल से पथाबी के, तऽ अच्छा, ओ हुनके गायल छी, धनंजय मिश्रा जी के। हाँ, हुनके अच्छा, आवाज। अच्छा। कल्पना आसाम के छियै। हम्म, हम्म, आ भोजपुरी इंडस्ट्री में आइ सबसे नमहर कलाकार छै शारदा सिन्हा जी, बेगूसराय के बेगूसराय। पुतहु छथिन। अच्छा, ठीक छै। अच्छा, शारदा सिन्हा जी बेगूसराय के छथिन, हुनका प्रतिष्ठा कहाँ मिले? शारदा सिन्हा जी के गीत जे छै से नोएडा तक बाजै छै। बजै छै, सही नोएडा बात। तक बाजनाइ के मतलब कोनो मैथिल घर में, कोनो भोजपुरिया घर में नहि। हम्म, मंगल गीत जे छै से नोएडा के आसपास के जे गाँव छै ओहिठाम बियाह शादी में शारदा सिन्हा के गीत बाजैत हम देखलियै। हाँ हाँ, और नहीं हिंदी फिल्म में सेहो हुनकर गाना आयल छलै एगो काफी। तहिना जे छै से मतलब ई तरह के बात जे छै से होइके चाही। हम्म, तऽ अखन मतलब मैथिली फिल्म अपने देखै छियै, मतलब अदर दोसर हाँ, मेकर्स के? हाँ, हाँ। कोन कोन फिल्म अपने देखने छियै? हम सिनेमा देखने छी, अहाँके सिनेमाके ओतेक याद नहि, हम ई जे छै अहाँके फुललुच्ची भी देखने छी। अच्छा, हाँ, अच्छा। हम अहाँके जे छै से हाफ मर्डर भी देखने छी। हाँ, हम अहाँके जे ई रूपक शरण के सिनेमा आयल रहै, प्रेमक बसात, प्रेमक बसात, हाँ, सेहो देखलियै। हाँ, हम जे छै से दोसर एकटा आओर कईटा सिनेमा देखलियै। अच्छा, आबऽ वाला समय में की अहाँके की लागि रहल है कि मैथिली फिल्म अहाँ नेक्स्ट कहिया तक प्रोड्यूस करय लए चाहै छियै? नेक्स्ट देखियौ अभी जे छै से मतलब काज चलै छै। अच्छा, काज चलै छै। तऽ पिछला फिल्म के दुनू के पूरा क्लोज भऽ गेल छै, मतलब जे छै से क्लोज तऽ ओ तऽ सिनेमा हम बेचलियै। मतलब ओकर चैप्टर पूरा कंपनी के बेच देलियै। आब तऽ मानि लियौ कि सिनेमा जते फेमस हेतै ओते हमरो नाम हेतै, हमर ई लालच छै। बाकी कंपनी, अच्छा हमरा अहाँके मैथिली इंडस्ट्री से मानि लियौ ठीक छै हमरा 10-5 लाख रुपया घाटा लगलै, लेकिन अहाँके सिनेमा से अगर कोइ 1 करोड़ कमा रहल छै तऽ ओ तऽ इंडस्ट्री के लेल बढ़िया चीज बढ़िया छै ना। हाँ, ओ कमेते तब तब फिर अगला बेर कहते कि नहीं नहीं भाई हम आपको 10 लाख नहीं। ऑन कैमरा फाइनली अहाँ दुनू फिल्म में अहाँके बताओ एज ए बिजनेसमैन अहाँ प्रॉफिट में छी या लॉस में? आर्थिक रूप से अखन लॉस में। आर्थिक रूप से लॉस है, मतलब सोशली रूप में प्रॉफिट बुझा रहल है जे मातृभाषा के लेल। हमरा लगलै कि मतलब सिनेमा के जहियो जब कहियो चर्चा चलते मैथिली इंडस्ट्री, जहिया कहियो सिनेमा उठते, जब कहियो चर्चा चलते तो हमरो चर्चा हेतै। हाँ, चर्चा तो अखनो भऽ रहल छै। सब आदमी जे छै अहाँ एकटा चीज, एकटा बात के हम आपत्ति करै छी। जी जी। कि अपना भाषा संस्कृति अलग मैटर छै। जी। सिनेमा बनाबै वाला जे केओ छथिन हुनकर कमाइ होय। हाँ, कमाइ होय, जब तक व्यापार नहीं हेतै तब तक विकास नहीं। तो बहुत नीक लागल सर एहि कार्यक्रम में अपने एलिए, सब तरह के एक्सपीरियंस अपने साझा के लिए। और कार्यक्रम के जे मुख्य लक्ष्य छै इएह छै जे मैथिली फिल्म से जते भी लोग जुड़ल छथि, चाहे मैथिल छथि या गैर मैथिल छथि, सब गोटा के आनि कऽ और उनकर विचार आदान प्रदान करी, ताकि और भी लोग, जेना आब हम कहलहुँ कि अहाँ सब जे एतऽ ऑन कैमरा बात भेलै तऽ दोसर आदमी देखथिन, लेकिन अहीं से व्यक्तिगत कोनो बात भेलै तऽ ओ हम जाकऽ कहबनि तऽ भऽ सकै छै ओ अहाँके बात हमर बात कहता कि गलत बाजि रहल छथिन। तऽ ई नीक चीज इहो लागल जे अहाँ ऑन कैमरा ई चीज एक्सेप्ट केलियै कि भाई हमर फिल्म कमाइ केलकै, लेकिन प्रॉपरली एहि एक्सपीरियंस में हमरा चूक भऽ गेल कि हमरा लग नहि आयल। सही लागल सर, बातचीत से बहुत पॉजिटिव एनर्जी भेटल और कार्यक्रम के जे मुख्य लक्ष्य छै ओहो सकारात्मक रूप सार्थक रूप में भऽ रहल अछि। और अपने एते इम्पोर्टेंट समय में ओते दूर से अपने, जे हमर सबके स्टूडियो काफ़ी दूर अछि और सर हमरा सबसँ काफ़ी दूर पर छथि, तैयो समय निकालि कऽ अपने एलियै सर। और हम इएह कहब कि अहाँके जे भी दर्शक छथि, अहाँ भी मार्केटमे पॉपुलर छी, तऽ हमर सबके ऑडियंसके अहाँ अपन जे भी अहाँके फेवरेट छै हुनका सबके एक बेर हमरा कैमरा पर कहि दियौन, हमर जे ई कंपनी छै मैथिलीवुड हंगामा और जे कार्यक्रम छै मैथिलीवुड हंगामा के यूट्यूब चैनल पर छै, तो मैथिलीवुड हंगामा के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर कहि दियौन। अपने सब गोटा से आग्रह, मैथिली भोजपुरी या जे भी लोग छी हमर जानल, बुझलियै, भोजपुरियो हेतै, काल्हि हम कहै छी कि भोजपुरियो हेतै, दोसर भाषाके भी हेतै, कि मीडिया छियै। जी। मैथिलीवुड हंगामा, हाँ, मैथिलीवुड, मैथिलीवुड हंगामा यूट्यूब चैनल के जे जतऽ देखी ओतऽ वायरल करियौ, शेयर करियौ और सब्सक्राइब करियौ। जेनाकि हम सब एपिसोड में कहलहुँ हँ कि अहाँके अगर ई कार्यक्रम नीक लागैया तैयो अहाँ प्रतिक्रिया दिअ, और ई कार्यक्रम अगर नहीं नीक लागैया तैयो अहाँ प्रतिक्रिया दिअ, कियाकि अहाँके पॉजिटिव और नेगेटिव दोनों प्रतिक्रिया से हमरा सबके सीखऽके मिलत, आगू एक्सपेरिमेंट करऽके मिलत। तऽ की अहाँके नीक लागैया कमेंट्स बॉक्स में अहाँ लिख सकै छी, और की खराब लागल एहि कार्यक्रम में ओहो अहाँ कमेंट्स के बॉक्स में लिख सकै छी। अहाँ सब एहिना देखू कार्यक्रम के, मैथिलीवुड हंगामा चैनल के सब्सक्राइब करू। बहुत बहुत धन्यवाद।